नया उमर छै, नया ई जोश छै, करबै एहि बेर सगाई। आइ जाइ छियै जान से मिले, देबै नया साल के बधाई। आइ जाइ छियै जान से मिले, देबै नया साल के बधाई। गे ललमुनिया। हाँ, बोल ने। आइ तो नया साल के दिन है, सबके हैप्पी न्यू ईयर बोल देलही, चुना लाल के बोलही? दूर जो, की बोलबे? सबके बोलबे के लिए तो जरूरी छै ओकरा बोले के। ओकरा तो बोलना जरूरी छौ ना। आइ देखी, ई जो बाली पहनले छी ओकरे देल हो, चश्मा भी ओकरे देल हो, मोबाइलो सुनलियो देले हो। हाँ, से तो जे छै से मोबाइलो देने रहे ई तऽ। पिछले बार जे छै नया साल में देलकै रहे 2021 में। सुनी ना, तऽ ओकरा नहि कहबी तऽ कते खराब लगतै बेचारा के। आइ बोलही ना तू। तऽ तोरा आ सुनी ना, हाँ। हम तऽ भोरे भोरे उठलियै, अमित जी के कहलियै हैप्पी न्यू ईयर। हाँ? हाँ, सहिए कहै छियै। गे, तऽ तूहो तऽ जे छै से हमर सहेली भेलही। तऽ एक तरह से तऽ बोलही जे सालिए लगबी ने। हाँ, तऽ ला ने, हम भी फोन करके बोलबै छियै। तऽ तू हे जे छै से बोल दही। हेलो। हेलो। हाँ जीजू। जीजू, अरे अहाँ के छी से? हेलो। हाँ हाँ। हमर सहेली छी ने यौ, अहाँ एते जल्दी भुला जाइ छी की? ओ, ऊ है साली। हाँ, सुनिए ना। हाँ, कहू। नया साल के मुबारक, नहीं, happy new year. Happy new year, happy new year. कहियो। हाँ, और सब कैसे बढ़िया हैं? ना? हाँ। बोले कैसे हैं? बढ़िया है, बढ़िया है। हाँ हाँ, नया और साल में क्या कर रहे हैं आप? कहीं और कुछ कुछ पूछी? हाँ, कुछ नहीं कर रहे हैं, अभी ट्यूशन पढ़ के जा ही रहे हैं। ट्यूशन पढ़ के जा रहे हैं? हाँ, ललुनिया भी है साथ में। ओहो, ललुनियो भी है? हाँ, उसको देखे ना इतना शर्मा रही है ना, मत पूछिए उनके बारे में। साली जी, आपका बॉयफ्रेंड नहीं आया? नहीं, मेरा नहीं आया, वो तो घर पे है ना, उसको हम तो भोरे भोरे बोल दिया हैप्पी न्यू ईयर। ओ, घरे पर बोल दिया? हाँ हाँ। की कहू तोके? तो कि हाँ, सही में लेके। तऽ कही कही, ठीक छै, हम रखै छी जल्दी। हाँ, ठीक है, रखे। ठीक है, ठीक है, रखिए, हम आ रहे हैं तब। हाँ, ठीक है, रखे छी की। ठीक है। बाय। बाय। ई सब तऽ ठीक छै, लेकिन हमरा तऽ डर लगैया, हमर बाबू ने कहूँ जे से खोज खोजते आबि जाय, लेट तू लगतै तऽ। पागल छी हे? तोर बाबू जे अइतो ना खोजते खोजते तो तू भूत खेलाए लगिए, समझली? भूत गए, बिना भूते के हम केना खेलेबै गे? सुनी ना, तोर बाप के नहीं शौक होते कि कथी होए तऽ पूछते ना हमरा सबसे कि भूत धऽ लेलकै रास्ता में जाय चलिए। गए। सुना सुना, आबला, बच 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 बच। और चेहरा कनी अहाँ देखाबू ने, मुखरा कनी अहाँ देखाबू ने, चेहरा देखैला जियरा हरैया, मुखरा कनी अहाँ देखाबू ने। साली से काम हम चल लेबै, चेहरा कनी अहाँ देखाबू दूर ने। जो। आइयो, हमरा से किया काम चलेबै यो? ये केहन चेहरा जीजा है? कहियो ना कनी देखा दै ले, नहीं तो आहे पर हम चोट मार दूर देबै। जो। आइ साली पर कहीं चोट मारे है, हैं? ए, सालियों में तो आधा होय है ना ये। केहन जीजाजी छियै, हट, बदमाश कहीं के। फूल गुलाब का लाखों में हजारों में एक ही चेहरा जनाब का, फूल गुलाब का लाखों में हजारों में एक ही चेहरा जनाब का। देखलिए अहाँ ने, हम अहाँ ने हमरा मुंह देखेलिए तऽ हम अपने देख लेलिए। सुनिए ना जीजा, सुनू ना, आप तो देख ले लिए, ठीक है। हाँ, दीदी ला कथी लेके एलिए से पहले बताओ। देखियो, प्यार के निशानी। बाप रे। प्यार के निशानी हम आनने छी, अहाँ एकरा स्वीकार कऽ लिअ। सही। हाँ। ठीक छै। आइ नया साल के दिन है कान, बुझलिए? हैप्पी न्यू ईयर। 2022 के। तू कहना सेम थी, 2022 कहाँ से आ गेलै? 2022 के नया साल के सेम टू सेम। सुनिए, सुनिए, सुनू सुनू, एगो लेकिन बात। अहाँ से तेज अहाँके सहेली बड़ अइ। अहाँके पता बाप ये रे, देखे तऽ कना मजाक करे गई मैं, गई मैं। साली के जे गाल लागे है, बाप रे। नहीं, नहीं, सुनू ना जीजा, एगो बात कहै छी। की कहू ना? दुनू कोई बात कर लू अच्छा से, ठीक? हाँ, कहू ना। सुनू, हमर बाबूजी अइतै, समझलियै? तऽ हम गे। सुनू ना, भूत खेलाय लगबै। गे, तोहर बाबू ने भेलो, हमर बाबू तोहर चचा लगतौ। हाँ, हिनकर पापा। ई नहीं हंसै समझलियै? एते खुशी है से ई बिसरि जाए है हमरा पप्पा लगते कि चाचा सुनिए लगते। ना, चचा में पप्पा में अंतर थोड़ी छै यौ। सही छोटका बात। पप्पा, बड़का एकरा पप्पा सब कहै होइ के छै। मतलब ई भेल हाँ, कहू ना। हमर बाबू जे देखते छियै जे केहन छै बदमा, केनियो टाइम लगै छै तऽ खोजै लए निकलि जाइ छै। आहे बाबू के चलते हम नहीं अहाँ के घर पर पहुंच पाबै छी। हँ। तऽ सुनियौ ने, तऽ ओहे तऽ कहै तऽ हिनका बाबू अइतै दीदी के, हमर चचा अइतै। हाँ, कहू ना। तऽ दीदी के भूत धऽ लेतै, बहाना कर लेतै, भूत खेलाय लगतै। अरे तऽ बा- अहाँ सुनू ने, अहाँ झाड़े लगबै, समझ ई की बाजलियै अहाँ, आँय? सही बाजल। हम कोनो हम ओझा वेद छियै से हम झाड़े लगबै, आँय? ओकरो- अहाँ तऽ आओर गप जे बाजै छियै। सुनू ने जीजा, ओकनी ओझा बनि जायब, हँ? अच्छा, से तऽ हम देख लेबै बाद में। आ चलि जेतै तऽ फेर बात उत कर। जब ओहन समय एतै तऽ करबै। अपना जान के लिए हम की नहि कऽ सकै छी? झूठे के कहै छी अहाँ। आहा, अगर झूठे के हम कहने रहितियै तऽ अहाँके कान के बाली के देलक, इएह पहिले बताउ, आँय? से तऽ अहें देलियै। तब गुलाबी तोहर गाल गोरिया कर बादल कई बबाल, गुलाबी तोहर गाल गोरिया कर बादल कई बबाल। 9 बजे छौरी रोज आबि जाइ छल, आ खारा खारी 2 घंटा ई लेट लगा देलक हन। न जाने कहाँ चलि गेल। कॉलेजो गेली तऽ कॉलेजो नहि मिलल, ट्यूशनो गेली तऽ ट्यूशनोमे नहि मिलल हन। आ देखै छियै कहाँ चलि गेल। आलुआ ना खैला देवी, सुथनी ना खैला गे, सुथनी ना खैला गे, मर घुसनी देवी तोरा झरका। हाँ। ट्यूशन से आबै छलियै तऽ उ कल है ने, कल पर पानी पी के लनमुनिया हम चला देलियै। ओहे पर की मालूम भूत धऽ लेलकै। ओहे पर से चिचियाए लगलै, चिचियाए लगलै। तऽ बाबा बहुत दूर के बाबा जी है, समझलू? हे बात चलिए झाड़े ला। बाज के छै? हम नहि चढ़बै। हे, बाजला कि नहि बाजला? हम जरलाई काकी छियौ। कनि बढ़िया से झाड़ दियौ बाबा। ओकरा किया धलही, आँय? हमरा कल पर पानि किया पिलकौ? हम नहि देख लियौ, छोड़बौ। देख लियौ। ए, आँय, आइयो बाबा। ए, गुरु, ए, एकरा जल्दी छोड़ा दियौ। की भऽ गेलै गे? कथी ला गेल छलै ई कॉल पर, हैं? ए, कुछ नहि चल घबराउ। जाय ला। ए, घबराउ ना, घबराउ ना। ए, छोड़बा कि नहि? ए, छोड़बी कि नहि? बाबा, जल्दी छोड़ा दियौ, छोड़ा दियौ, अहाँके गोर लागै छी बाबा। ए, बढ़िया से झाड़ि दियौ ने। ए, बढ़िया से कनि। जोगिन, ए, बाप भूत रे, प्रेत, कथी हमरा बेटी के धऽ लेलक? कहाँ गेल छली? भाग, जल्दी से झाड़ि दियौ हमरा बेटी के। भाग, भाग। 9 बजे मिले आबो। हाँ, ये भी ना। हाँ, एकदम, I love you. ठीक छौ, ठीक। यौ बाबा, यौ यौ, ठीक भेलै यौ? हाँ, ठीक यौ, भऽ ठीक गेलै। भेलै हमर बेटी यौ? आँय? हाँ हाँ जो चचा, कुछ नहीं ठीक तो हो आप गेलै। जो। ठीक हो गेलै। बाबा। बहुत दूर के बाबा जी छलै। ए, तू? हाँ बेटी, तोरा की भऽ गेल छलौ गे? हमर किताब एतऽ छै फेकल। आ तोरा हम मना करैत रहै छियौ कि एम्हर आबि के कल के पानि नहि पी, तऽ किया पीला कल के पानि, आँय? बाबू, हमरा प्यास लागल रही ने। भऽ गेल, भऽ गेल, अहाँके बेटी के ठीक भऽ गेल। प्यास लागल हो तऽ घर से बोतल लऽ के निकल, बुझला कि अरे नहि? की भऽ गेलै? कर अच्छा। शैतान सब कतौ कहाँ घुमैत फिरैत रहै, रस्तो पेरा में घुमैत फिरैत रहै, ओनाहिते आबि जाइ कन। आब छोड़ू ने, आब जे भऽ गेलै से भऽ अहाँके धन्यवाद, कोना हम धन्यवाद करू? गेलै। अरे भऽ गेलै, ई सब ठीक छै। ई सब नहि। बाबा। जाउ। सुनू ने, ठीक छै, जा। हाँ, ठीक छै। हो गेलै हमर दीदी ठीक। हाँ, ठीक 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 है। चल बेटी, चल घर चल। बाप रे बाप, कखन तू निकलली घर से पढ़ै लए? देखी तऽ 12 बजे वाला है कन। चल ने बाबू। उ बुढ़वा ऐसे आइत चनाइत रहे, चल। जा, जा। रुक रुक, देख। अच्छा, धन्यवाद, जाइ छी। जा, हाँ हाँ। चल बेटी, चल घर चल। बाय। गे, चल ना गे। जा जा जा, हाँ हाँ। छै बाबू। ए ललमुनिया। चल चल, पप्पा के बाय। गे, चल ना। चल, हाँ, कते हल्ला कर ले खा हिम्मत। बाय। बाय। चल चल चल। जा, काल्हि खुना 9 बजे। ओके। बाय। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै, आँय? आ ना मिलल हेबै अहाँ सब लवर से? देखियौ हम केना मिललियै। हमरा जकाँ अहाँ सब नहि मिलल हैब। चलनि ठोकि के कहि रहल छी। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?